ट्राई कलर मिथिला देखनिहार समस्त दर्शक लोकनि के एक बेर फेर से स्वागत। आइ खराजपुर तेलियाबान से जाइत काल हमर नजर जहन सरस्वती शिशु मंदिर के बोर्ड पर गेल त पुरान दिनक याद एक बेर फेर से आबि गेल। बच्चा में हमहूँ अपन शिक्षण यह स्कूल से प्रारंभ केने छी। एतुका शिष्टाचार, शिक्षण व्यवस्था और आचार व्यवहार विद्यार्थी के लेल बहुत बेसी अनुकूल छै। अगर प्रारंभिक शिक्षा एहिठाम से विद्यार्थी के देल जाय तऽ निश्चित रूपे अपन संस्कार, अपन संस्कृति के बढ़िया जकाँ ओ आगू बढ़ा सकै छथि। तऽ सबसे पहिले हम गप करै छियनि प्रधानाचार्य जी से। ओ एहन सुन्दर काज केलथि हँ जे खराजपुरमे ई स्कूलके प्रारम्भ केलथि हँ। ई हमरा सबके लेल सौभाग्यके बात छी। तऽ हिनके से गप करी और पूछियनि जे सरके ई केना एकाएक इच्छा भेलनि जे खराजपुरमे खोलल जाय, एकरा केना प्रारम्भ कयल जाय। जी धन्यवाद, हमरा मौका देलहुँ। अपन विद्यालय विद्या भारती अखिल भारतीय शिक्षा संस्थान के तहत पूरे भारतवर्ष में संचालित होइ छै। और जेना अहाँ बजलहुँ, सौभाग्यके विषय इहो अछि कि हमहूँ इएह विद्यालय के पुरातन छात्र छी। अपन शिक्षा दीक्षा सरस्वती विद्या मंदिर रांची धुरवा से भेल अछि। आ एहिठाम पूर्वमे हमसब खाजा सरायमे विद्यालय संचालित होइए। लेकिन जे भूमिदाता छथिन हुनका द्वारा निःशुल्क रूप से ई भेटलै आ सहयोग के रूप में, ओकरा बाद किराया भी लेथिन भविष्य में, लेकिन तत्काल उनका लेल सहयोग के रूप में जमीन देलखिन हँ कि अहाँ विद्यालय एहिठाम चलाउ, से जे हो सकैए। बहुत सुंदर। मतलब हमरा मतलब सब समाजक सहयोग अगर नीक जकाँ भेटै तऽ ई विद्यालय बहुत बढ़िया जकाँ अपन कार्य में लागल रहत। जी जी, निश्चित रूप से अपन विद्यालय के मूल उद्देश्य इएह छै कि समाज के सामान्य वर्ग के नीक से नीक शिक्षा हम कोना दे सकी। एहि लेल सरस्वती शिशु मंदिर संचालित होइ छै। हम जहन जहन अहाँके बोर्ड पर देखलहुँ तऽ देवाल पर बहुत बढ़िया बच्चा सबके लेल प्रतिज्ञा लिखल छलनि आ बड़ा नीक नीक वचन सब लिखल छल, जेकि एतुका संस्कार में, एतुका संस्कृति में बचल बसल छै, रसल छै, रसल बसल छै। तऽ एहि सम्बन्ध में अहाँ किछु कहियौ। अपन सबके लक्ष्य छै, से लक्ष्य अहाँ देखलियै ओहिठाम लिखल। आ विद्या भारती के इएह लक्ष्य छै कि पूरे भारतवर्ष में हमसब शिक्षा के क्षेत्र में काज करै छियै। अपन स्थानीय कार्यालय लोक शिक्षा समिति मुजफ्फरपुर बिहार भेलै। आर हमसब इएह उद्देश्य लेके वएह संकल्पना जे अहाँ पढ़लियै हँ, देखलियै हँ, वएह संकल्पना लेके हमसब शिक्षा के लेल काज करै छियै। अच्छा, तऽ वर्ग संचालन जे भऽ रहल छै से कोन वर्ग से कोन वर्ग तक भऽ रहल छै एखन? देखियौ, सामान्यतया कोई भी प्राइवेट स्कूल में लोग नर्सरी, एलकेजी, यूकेजी तीनटा क्लास पढ़बै छथिन, तहन ओकरा बाद ओ वन में जाइ छै। अपना एहिठाम की व्यवस्था छै कि अपना एहिठाम वन से पहले दूटा क्लास संचालित, अरुण और उदय। सामान्यतः ओहि शब्द हमसब देने छियै नाम अरुण और उदय, जे अपन सबके संस्कृति से जुड़ल। जी जी, निश्चित रूप से संस्कृति से जुड़ल छै। आ अरुण उदय के पढ़ला के बाद उनका प्रथम में यानी एक साल एकटा बात नहीं, अरुण आ उदय के अर्थ जे से कहियौ। अरुण से उदय भेलै कि जेना सूर्योदय होइ छै, जी जी, अरुणोदय भेलै, काम भेलै। जहन जे बच्चा के किछु भी ज्ञान नहीं छै, प्रथम उनका परिचय हो रहल छै विद्यालय से, ओहन बच्चा जिनका कोई वर्ण के जानकारी नहीं छै, उनका एडमिशन हमसब अरुण क्लास में करै छी। ई अपना सब जहन जी जी, जहन उनका किछु जानकारी भेट गेलै, शब्द के पहचाने, वर्ण के पहचाने लगलखिन, तब उनकर उदय भेलै शिक्षा के क्षेत्र में, तहन ओकर फेर एडमिशन उदय में चल जाइ छै। एक साल के बाद उदय में भए गेलखिन, उनका बाद फेर प्रथम जाइ छै। उनकर जीवन के एक साल बचै छै, अभिभावक के एक साल के मूल्य शुल्क बचै छै। बहुत बड़ा बात भेलै। आ अहाँ सब शब्दक जे चयन केलहुँ हँ से बहुत सुन्दर। जी जी, प्रकृति से जुड़ल चीज कहलियै हँ, तैं अहाँके मुँह से हम कहबेलहुँ जे अरुण के अर्थ भेल जहन अहाँ सूर्य के लालिमा देखै छियै, आ उदय भेलनि जखन ओ प्रकाश अपन पूरा संसार में पसारि दै छथिन, फैला दै छथिन। तऽ तहिना अपन ई जे वर्ग के नामकरण भेल अछि जे इएह भेल हँ जे अरुण आ उदय। जी, ओकरा बाद कक्षा भी हमसब प्रथम, द्वितीय, तृतीय, चतुर्थ, पंचम इएह शब्द के उच्चारण करै छियै। आ प्रत्येक कक्षा के ऊपर भी अहाँ देखबै कक्षा के नाम लिखल छै, विवेकानंद। देखलियै हँ, बहुत बढ़िया एतऽ जगह अछि। और अहाँके एकटा चीज और देखलहुँ जे योग पर बहुत बेसी अहाँ सब ध्यान दै छी, जेकि बहुत मतलब मानसिक विकास के संग संग शारीरिक विकासो बहुत बेसी जरूरी छै। अहाँ सब दुनू का ध्यान दै छी। कहावत छै, करेंगे योग रहेंगे निरोग। और आज के ई प्रदूषित वातावरण में शरीर के स्वस्थ रखे के लेल, मन के स्वस्थ रखे के लेल योग से नीक चीज किछु नहि। किछु नहि भऽ सकै छै। अहाँ देखले होबै, योग में प्रत्येक शरीर के अंग अंग के योग के लेल बच्चा के प्रेरित कयल गेलै। प्रेरित कयल। और ओहि हिसाब से अहाँ बहुत पैसा खर्चा करके ब्यूटी पार्लर में जाइ छियै सुंदर दिखे के लेल, लेकिन अगर प्रत्येक दिन अहाँ योग करियौ तऽ नेचुरलिटी, नेचुरल ब्यूटी के साथ अहाँ सुंदर दिखब, शरीर स्वस्थ रहत, मन स्वस्थ रहत। यानी जहन शरीर मन स्वस्थ रहत तहने नीक काज कर सकै छी, नीक ज्ञान अर्जन कर सकै छी, नीक लोग बन सकै छी। आ बहुत नीक नीक हम यौगिक क्रिया देखलहुँ हँ, जेकि हम अपन दर्शक लोकनि के सेहो देखेबनि। आ एकदम नया क्रिया सब अछि। ये एकदम सर कहलथि हँ जे अगर अहाँ योग के तऽ पूरा विश्व में मान्यता भेटल अछि। जी जी देखियौ, सऊदी एहन देश जे है ततो योग के मान्यता भेट चुकल। 21 जून के अपन योग दिवस छी, योग दिवस माननीय मनायल जाइत अछि। प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी के जी द्वारा। हाँ, और भारत सरकार पूरा एहि पर जोर दऽ रहल अछि जे अहाँ अगर, चूँकि एहिमे कोनो खर्चा छै नहि, अगर अहाँ सही ढंग से करी, अगर निर्देशक छै तहन तऽ बहुत बढ़िआँ, केओ अगर किनको संरक्षण मे करै छी तऽ ई तऽ बहुत बढ़िआँ। लेकिन किछु योग एहनो अछि जकरा अपना सब अगर किनको से बुझि ली एक बेर तऽ अगिला बेर से कयल जा सकैत अछि। जी जी निश्चित। बहुत सुन्दर। किछु अहाँ हमर दर्शक लोकनि के अपना दिस कहियौ दूटा सब। समाजक लोक के लेल हमर आग्रह अछि कि हम एहि समाज में एलहुँ हँ, यह संस्था एहिठाम खुजलै है, अहाँ एक बार हमरा अवसर दियौ। अहाँके प्रारंभ में अगर विश्वास नहीं हो तो एक सप्ताह के लेल अहाँ अपना बच्चा के एहिठाम भेजियौ। अहाँके जे लगे कि हम अहाँके घर में जे बच्चा बहुत नटखट अछि, चंचल अछि, बदमाश कहनाइ उचित नहि छै, जी हाँ जाहिमे जे चंचलता अधिक छै, नटखट छै, नहि हुनका शिक्षा के प्रति जागरूकता हो रहल छै, ओहन बच्चा अहाँ एक सप्ताह हमरा देख के देखियौ, उनका में आचार विचार व्यवहार में संस्कार में निश्चित रूप से परिवर्तन होत। इएह हमरा सबके मने उम्मीद छै कि निश्चित रूप से होत परिवर्तन। आ देख के देखियौ, फेर जहन नहि होत तऽ फिर अहाँ हमरा कह सकै छी, आ फेर नीक से नीक हम बच्चा बना के अहाँके देब। हमर सबके जे अपन सुंदरता छै, शिक्षा के साथ संस्कार, सेवा से भाव के साथ समाज में काज करै छियै। निश्चित रूप से हम चाहब कि अहाँ हमरा सहयोग करू, जहाँ हमर त्रुटि अछि वहाँ दिशा निर्देश दिअ, काहेकि ये विद्यालय समाज के आधारित छै, समिति के द्वारा संचालित छै। एहिठामक समिति छथिन, समिति के माननीय सचिव श्री प्रदीप कुमार कुशवाहा जी छथिन, उनका दिशा निर्देश में ई विद्यालय संचालित होइ छै, उनके मार्गदर्शन में काज चलै छै। और दरभंगा विभाग के अंतर्गत लगभग 18 विद्यालय दरभंगा मधुबनी जिला में संचालित होइ छै। उनका विभाग निरीक्षक छथिन श्री प्रदीप जी, आ ओकरा बाद अहाँके प्रवासी कार्यकर्ता के रूप में रमेश जी भी छथिन। अपन संकुल भेलै एहिठाम पंचोग में, संकुल वंदना झा जी छथिन, हुनका सबके दिशा निर्देश से कुशल नेतृत्व से विद्यालय एहिठाम संचालित हो रहल छै। हम चाहब कि समाज के भी प्रबुद्ध वर्ग के लोग विद्यालय आवत, देखत, उनका कुछ त्रुटि बुझाइ छै, कुछ सुधार के हमरा सबके बुझाइ छै तऽ अपन आशीर्वाद देथिन, विद्यालय बढ़े, इएह अपेक्षा छै। ई तऽ बहुत नीक गप सर कहलथि जे अगर कोनो विद्यार्थी बहुत चंचल छथि, नटखट छथि, तऽ एक बेर अहाँ एतऽ आबैके अवसर दियौन, सरके सेवाके मौका दियौन, आ सर अपना तरहसँ हुनका एक बेर सुधारता। अहाँके अपने हफ्ता दिनमे किछु ने किछु अंतर बुझायत जे बच्चामे किछु संस्कार एलनि हँ या नहि। अगर किछु सुधार नहि बुझाय तऽ सर तऽ छथि। जी जी निश्चित। और परिस्थिति एखन जे होइ, लेकिन सरस्वती शिशु मंदिर एक समय में दरभंगा में टॉप मोस्ट स्कूल रहि चुकल अछि। जे समय में हम सब एहि स्कूल में रहौं ओहि समय में दरभंगा के नामी स्कूल में एकर गिनती होइ छलै, और एखनो सरस्वती शिशु मंदिर के नामे सुनि कऽ हम अंदर एलहुँ। तऽ अहूँ सब हमरा हिसाबसँ एहिठाम एक बेर सरके मौका अवश्य दियौन, और अपन संस्कृतिके, अपन संस्कारके आगू बढ़बामे सहयोग हमरे अहाँके देबऽ पड़त, तखने हमरा अहाँके संस्कृति बचल रहि सकैत अछि। जी जी निश्चित। आब चल।